नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। ईस्टर्न डेडिकेटेड फ्रेट कॉरिडोर परियोजना मने ईडीएफसी सँ आब बिहार सेहो जुड़ि गेल अछि। आइ महत्वपूर्ण खबर ई छैक जे एहि रूट पर आवागमन सेहो शुरू भऽ गेलैक अछि। न्यू दीनदयाल उपाध्याय जंक्शन सँ बिहारक सोननगर धरि 137 किलोमीटर नम्हर एहि रूटक उद्घाटन बीतल दिन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी केलनि। बताओल जा रहल यऽ जेकर निर्माण 5705 करोड़ टका खर्च कऽ भेलैक अछि आ ई सेक्शन एखनुक पटना सँ हावड़ा वा दिल्लीक मुख्य लाइनसँ सेहो भीड़ भाड़ कम कऽ देतै। संगहि पूर्व मध्य रेलवे के अंतर्गत चलऽवला ट्रेन सभक रफ्तार के और बेसी गति भेटतै। जनतब दी जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गोरखपुरसँ ऑनलाइन हरियर झंडी देखा कऽ एकर उद्घाटन केलनि। आ एहि ट्रैक पर सबसँ पहिने डीडीयू सँ सोननगर धरि माल लाधल गुड्स ट्रेन दौड़ल। जाहि ट्रेन के विदा कयल गेल ओ 70 किलोमीटर प्रति घंटाक रफ्तारसँ सोननगर पहुंचल। एहिठाम अहाँके इहो बुझब जरूरी अछि जे कुल 1875 किलोमीटर नमहर डेडिकेटेड फ्रेट कॉरिडोर परियोजना पंजाबक साहनेवाल लुधियाना सँ शुरू भऽ कऽ पश्चिम बंगालक दनकुनी स्टेशन धरि जायत। से एखन धरि साहनेवाल सँ सोननगर धरि कुल 1150 किलोमीटर धरि कॉरिडोर बनि चुकल अछि। एहि कॉरिडोर परियोजनाक ईस्टर्न रीजन में बिहारक भभुआ, रोहतास, औरंगाबाद आ गया जिला सँ होइत मालगाड़ी जायत, जकर विस्तार रोहतास धरि भऽ चुकल छै। एहि कॉरिडोर में बिहारक 239 किलोमीटरक लेल 11 गोट स्टेशन बनबाक छै, जाहिमे Durgavati, Kudra, Sasaram, Karwandiya, Sonnagar, new Sonnagar link, new Chiralpatu station बनि गेल अछि। जनतब इहो जे वर्तमान में एहि कॉरिडोरक लेल सबसँ बेसी कोयलाक बुकिंग भेलैक अछि। झारखंड सँ बिहार होइत कोयला यूपी, बंगाल, दिल्ली आ पंजाब धरि जायत। एखन धरि एकहि ट्रैक पर यात्री ट्रेन आ मालगाड़ी सब चलैत अछि, मुदा एहि परियोजना के विस्तार भऽ गेलाक बाद ईस्टर्न रीजन में 1875 किलोमीटर धरि बिना यात्री ट्रेन के व्यवधान उत्पन्न केने मालगाड़ी सब अपन पटरी पर दौड़ सकत। से बताओल जा रहल है जे ट्रैक पर मालगाड़ीक अधिकतम स्पीड 100 आ औसत गति 65-70 किलोमीटर प्रति घंटा धरि रहत। एखन धरि मालगाड़ीक अधिकतम रफ्तार 75 किलोमीटर प्रति घंटा धरि रहल अछि। ई वीडियो अहाँ सबके केहन लागल से नीचा कमेंट बॉक्स में जरूर कही आ ई कॉरिडोर से संबंधित जो जानकारी अहूँ सब लग किछु हो तो कमेंट बॉक्स में लिखी। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा के पाछा से सहयोग कर रहल छथि विशाल, हम छी अक्षय। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।